आइ कतऽ गेल छलियै? चौक दिसन गेल छलियै। हम अहीं खोजा छलियै ओनी में। है कैला? चाउर जे कीन लीती तऽ एक साल तऽ बैठ कऽ खैती ताबे। चाउर? हाँ। कतऽ से किनबै चाउर? उ कनफुसकी बुढ़िया नहीं हवा? हाँ। उहे बेचे ही के। ए उ चाउर बेचे है? हाँ, सस्ते दे ही के, लऽ लू ग। तऽ सुनू ने। हाँ, कहू एना ने। करू, चलू चलै छी ओकरे घर। हाँ चलू। चल। बाप रे बा, कते भीड़ है मिल में। आब धान, बाप रे बाप, कते मेहनत पड़ै छै कुटाबऽ छटाबऽ में। 4 दिन में तऽ धान सुखलैया आ 3 दिन मिल में भऽ गेलै। आइ कुटि देलकै ओ मिल वाला। दोसर दोसर के कुटैत रहै छै, हमर कुटबे नहि करै छै। आब कुटा गेलै, आब साल भर चलतै आराम से। गुंडा ओनहिए बेच देलियै या घरमे फटकबे नहि करै जाइ छै। जाइ छी कि पोरा देख समेट देबै सब माल जाल हमर। पोराके छीट दे, एक धानके झंझट, एक खेतमे के झंझट, एकटा धंधा। ई सब कहतै ई नहि करबै, ओ नहि करबै, तऽ की करियै? गुंडा बेच देलियै वही। जा जाइ छी आब पोरा समटा। गिदैया चाउर बुझाइ है। कते चाउर है जानू, बुढ़िया लेलकै कुटा कऽ। है नजर केला लगबी छै चाउर पर? नहीं दीदी, कहाँ लगबे छी नजर? देखू न, चाउर है, आब भरि साल इहे चलते। हाँ बुढ़िया कुटा, कथी कहलियै या? भरि साल नहीं चलते। ता भरि साल गृहस्थ चाउर के खाइ है? मुँह में गरत रहैया। हम कह दून गृहस्थ चाउर खाइ छी आ भरि साल चलबै छी। सही बात कहै छी दीदी, हमरो नहीं निमन लगैत रहे ई चाउर। बेच देबै तऽ नहि होतै? हाँ, भाईजी जे लबैत रही ना से चाउर बड़ा निमन हाँ। रही, ओहिके भातो बढ़िया रही है। हाँ, देखै छियै कते निमन भात रहै छै आ खैली तऽ एक थरिया घोटाइल। की करू ना तऽ चाउर के तऽ बेच। चकरपुर वाली भौजी छी? हाँ। कहलियै चाउर बेचबै? हाँ ये बौआ, गृहस्थ चाउर हमसब नहि खाइ छी। हाँ। आब घरे गेलियै तऽ हमरा ई कहलक से चाउर बेचती कन फुसकी काकी। हाँ बेचतै। तऽ केना कुंटल देबै? दिया, हमसब तऽ नहि जानै छियै। हमहूँ नहीं जानी छियै। अहाँ सब कीनत होबै ने? हाँ। आब हम सब केना कहू? अहाँके सामान हबे, आब अहाँ दाम लगेबै। ये कनिया। हाँ। कहलियै नैके चाउर है, सस्ते बिकाइ, 3000 के कहियै। कहियो ना तऽ 3000 के। ये बौआ। हाँ। 3000 के कुंटल बेचबै, लेब? 3000 के कुंटल? हाँ। की सस्ते कही, लऽ ले। हाँ, बड़ सस्ता कही कि लऽ लू। बुढ़िया कहूँ चलि अतौ तऽ नहि देतौ। एकरे सबसे बतिया लै छै आ लऽ लै छै। लऽ लू। बुझलियै ने? जे साथ से हाथ, लऽ लू। तऽ ठीके है, लऽ लेबै। कते है? 3 कुंटल होतै। हाँ, 3 कुंटल है। 3 कुंटल है? हाँ। कोनो बात नहीं, सब लऽ लेब हम। सब लेबै? हाँ। हाँ। सब सब लेबै। लऽ लेब। हमरा सबके एक डेढ़ साल इहे चलि जेतै। निमन ग्राहक पकड़ा गेल। सब लऽ लेतै। हाँ, बेच लै छी। बेच लेबै। हाँ तऽ लऽ जाउ ने। सुनू ने। हाँ। तऽ 2 गो बोरा अभी लऽ जाइ छी। हाँ। आ तब पैसा लऽ के अबै छी तऽ आरो बोरा लऽ जायब। ठीके है, तऽ लऽ जाउ। पंजरे में घर, कोनो भाग थोड़ी ने जायब, सब कोई तऽ चिन्हते छी। तऽ ठीक है, लऽ जाउ ने। होते। लू। उठा। उठाओ, इनका पकड़ियो ना। बड भारी है। एगो छोटका ओकरो उठा दी। लू लू, उठाओ उठाओ। होते। जाउ निमन से, जाउ जाउ। हाँ हाँ। से जाउ। हे। हाँ। पैसा भेज देब या हाँ। भेज दै ठीक छियै। है। निमन ग्राहक पकड़ा गेल। ढौआ जे दऽ देतै ने तऽ जाकऽ नैका चाउर लऽ आयब। हाँ, भाईजी के कहबी ना, भाईजी तऽ लबैत रही है। हाँ, ओकरे भाईजी चिन्ह के तऽ- जानी के है। हाँ, लऽ अतै भाईजी, लऽ अतै एक बार। ठीक है, हे पाइ देत ने तऽ हमरा बोलाय। हाँ ते दीदी, बोलाय। सब पोरा छीट देने है बेटखौकी के बेटी। ये तू एम्हर कतऽ जाइ छै? जाइ छी घरे, खेते गेल। तोर चाउर तऽ सब बेच लेलकौ। के बेच लेलकै? तोरे पुतहु। अरे, केकरा हाथे? ए खुदरा दुनू प्राणी के देखलो लऽ के जाय। तू झूठ बाजै छै। हे जो ने घरे जाके देखली। बाप रे बाप, बेट खौ की बेटी के तुम चरसा नापि लेबै, बेचने होतै तऽ। तोहर बात सच निकललो ना तऽ देखी आई घर में जो हम जो घरे देखी का चीज से की बिता देबै। चाउर बेचत हमार, बाप रे बाप, हमर चाउर बेच लेलक गदैया कोर फुट्टी कोरिनिया सब। आइ हम चरसा नापि लेबै। गे धछिया अहीं के बेटी सब, आ निकल आई, बाप के बुझाइल चाउर छलौआ से बेचले। हा कहाँ गेले? निकल आइ। माय गे, की भेल मम्मी? के होय? चाउर केला बेचले है गे? की भेल माय? की भेल? चाउर कहाँ है? चाउर हमर कहाँ है? उपजैले छै? कनिका शांत रहू ना। हम शांत नहीं रह वाला छी। हमर चाउर कैला बेचले है? सुनू ना माय, पहिले तऽ बाजि लेब ना। कान हवा सुनते छी। लोग कहलक हमरा चाउर दुनू पुतोह बेच लेलकौ। गाँव डवा कैला बेचले है? बाप रे बाप, साल भर के चाउर चलैया, अब कथी खाबे आँय? ये माय, ओ गृहस्थ चाउर के खाइया? तऽ कोन चाउर खाबे, इंग्लिश वाला? नहीं। हाँ? निमन लगी हमरा सबके ओ चाउर। तऽ इंग्लिश वाला चाउर कत्ता से आता आँय? चाउर बेचलिए ना तऽ पैसा अतै। आते तऽ जाने छु, इतना चाउर लाबे भरल कोठी चाउर हमर भऽ जाय आ से ई बेच लेलक। तोरा लाज नहीं शरम भेलुआ हाँ? तोरा सुन के बाप उपजैने छलुआ कि मतार उपजैने छलुआ कि नैरा से लैले छले हा? ये माय, तभी से कते बजने छी। बाजा, तो नहीं कुटैले छ, तो नहीं उपजैले छ, हम उपजैले छी, हम कुटैलिया, हमर चाउर हबा, हमर रात चलैया। है, कथी भेलै? ओ चाउर भागो केओ खाइया नहीं। कथी भेलै? हम कते कठिन से तू सब भिड़ले हा, खेती में भिड़े छै आँय? अरे तऽ हम तऽ काम मे रहै छी, अपना ड्यूटी मे रहै छी, तऽ हम खेती मे हम केना भिड़ियै? हाँ, आ ई कोन ड्यूटी में रह छौ? गेलो मिल में, हम कुटा के लेलिए, छटा के लेलिए, कटा के लेलिए, जन लगा के, आ तोहर बहू दुनू पुत उहो बेच ले को चाउर। आइए, चाउर केना बेच लेली? हाँ। तो पूछी। चाउर घर में के खाइया? गर्दन से नीचा नहीं उतरत रहिया हमरा। वही छी। तो बुझी ना, तोहर माथा पर चढ़ा लो, एको गो बात कर छी तो तू नहीं कह दै छी। गे हमर माई। चाउर कैला बेचल कुआ? सुन न, कहै छियौ, बेचलकै तऽ पाइए लऽ के बेचलकै ने। हाँ। हे, हमरो ने खियाइत रहैया, धैली मुँहमे आ उगलाइत रहै छी बहरा। कहिया से नहीं खिया चाहो? बहु अलुआ तहिया से, पहिने तो हमरे। हाँ, ई आदत लगा देलकै हमरा। तो ओहने मुंह बना ले। आ ओ नैहरामे छलियै तऽ पातर चाउर खाइ छलियै, तऽ हमरा कहलकै जे पातर चाउर आनि देबै। हाँ। तऽ जहिया से पातर चाउर आनऽ लगलियै ने, तऽ तहिया से जैसे हमरो आदत लागि गेलै। नहि कोनो बात। केना बेचली? 3000 के। 3000 के क्विंटल। देख लही, 6000 के कुंटल है, देखी। 3000 के कुंटल कोई है? हाँ। चाउर। आब लाग कीन कऽ। ये तो नयका चाउर छलै। हाँ। नयका छलियै, पुरनका छलियै, के लेलकै चाउर? के किनलकै? ये खुदरा बुआ ना है, से किन लेलकै। ओ खुदरा? हाँ। आ ओकर घरवाली? हाँ। दलनिया? हाँ, ये ठकि लेलकै, ठकि लेलकै दुनू के। पूरा घर बेच लेता। ओ दुनू प्राणी है एक। एना कर, जो तऽ जो, ओकरा ओकरा जैसे ठीक करतै पहिने। हम जाइ छी, तब एकरा ठीक करबै। कहिया ई कहिया ई हमर चाउर धर। हाँ, आ तो एकरा दुनू के पीट। आ एकरा हम देखबै छियै। जो तऽ तो चल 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 चल। चल, ओहिना कहलियै माय झगड़ा करतै। चल चल, लेकिन 3000 के केना बेच लेले? दिमाग न दिमाग न तोरा? ये तो नयका चाउर छलै। नहि करवाली कहीं के। अखन तऽ 5000 6000 के क्विंटल बिकाइ छै। ये तो हम सब कहियो बेचने छी उ चाउर? हमरा सबके घर उ एहन चाउर नहीं उपजै छलै। कहती ही ना जे हमर सासु सब ये, तब ओकरा से किन लेब। अपने गेले होशियारी कर। हमरा लागल जे हे हाथ हे साथ, ओहि के लागी बेच ले। ए, जे है हाथ से है साथ। चल, खाना बन लो। या जाओ, या किनका भात परसियो गो, बैठो। अनका बेटी पुतोह से चाउर किन के याद है? कहाँ गेले रे खुदरा? के? है, के छी? हम छी। कथी भेलु? हमर चाउर केना किनले है दुनू मिल कऽ? अरे बा, तोहर पुतोह बेचलकू तऽ किनतू ने। कोनो फ्री में ले लिया से? कहने फिर में ले ले से। 3000 के कोई कुंटल है गे चिकन मुही। आब कहलको उ 3000 के, तऽ हम अपना मन से के 4000 दै छियौ तोरा। तऽ हमसब आँय? अपन लऽ लेलियै। हाँ, तो तऽ ठकाय वाला है, ओकरा बाप तऽ उपजैले ना है आ तो उपजा के ला ले ले, घर में धऽ ले ले धर हमर चाउर। कतऽ उ सँ? मिले वाला नहीं, सपने ही नहीं, ढौआ दऽ के लेले हाँ, छियौ। तऽ उठवा तोर फिरता कऽ दै छियौ। नहीं चाहिए ढौआ हमरा। कोनो जरूरी नहीं है। कोनो जरूरी ना है, हमर चाउर ला से कह दै छियौ। हमरा चाउर ले करै छियौ। आ तोरा गाड़ी से भरियो कऽ देबा। ए तऽ हमहूँ छोड़ल बुढ़िया के। हाँ, देख खो ना, हम घरे घर आबो की तऽ जा पुतहु के कहबै। नहीं कतु होतो तो नहीं होतो आ, लेकिन गाड़ी आबो तो सब। हमहूँ ने छोड़ा बुढ़िया हे। हाँ, तो तू जो ना खो के ना हमर चाउर फ्री के जा रख ले, जा रख ले, जा। एते घर में ढुका लेला साल भर के गे तू चाउर। गायरे पड़बे ने, जो ना तोरा गायर से मूड़ नहीं भऽ जेतै। हाँ, नहीं होबे करता, कुछो ने कुछो हम दुनू पानि धंधा नहीं करबी, जा। हाँ, जो धंधा नहीं है जा जा कर। नहीं रह कते गायला खो के देबै खा पढ़ी नहीं आवे। जेना बुझाय कोई ठोकि बात लेने नहीं छै। तऽ ठोक नहीं खाइ ले जाओ ना। जाइ छी, तू ठोक ले ले हमर चाउर। हम कहाँ भाला ने नहीं ठोकि लेलियै? होतौ। अब तो ठकाय। पता कहीं तो हो भागो जान। जो ना तोरे भाला होतो, चल। चलू।